केना चल रहल छै दिनचर्या अपनेके, चूँकि रिटायर लाइफ? हँ, रिटायर लाइफमे नहि, मने बहुत उत्साहवर्धक नहि। एक वर्षसँ कनि बेसी, ओना समग्रतामे कही तऽ 4 वर्षसँ, जहियासँ पत्नी बीमार भेलै। तऽ ओ जाबे जीवित रहलखिन तऽ तखन तऽ एकमात्र हमर लेल निष्ठा कहू, भक्ति कहू, सब हुनके सेवामे सम्पूर्ण समय लगैत रहै। ओ दायित्व रहै हमरापर, तऽ दिन राति हुनके ओहीमे चलि गेल 3-4 वर्ष। एकर बाद मुक्त भेलहुँ तऽ अपने हमरा हार्टमे बीमार भऽ गेल, तऽ चलि गेली काठमाण्डू, ई लगेली। एकर बाद से स्थिति झुरझुराइत रहै छै, तऽ ताहि दुआरे से मने नहि पढ़ि पबै छी, नहि लिख पबै छी। आ कहियो कालके शौकिया तौरपर जे किछु भेल तऽ किछु लिख लेलहुँ, लेकिन लम्बा नहि लिख सकै छी। एखन थाकि की जाइ छी। कथी पर लिख रहल? नहि, ओ किछु नहि लिख रहल छी एखन, किछु नहि लिख रहल छी। कखनो मोन भऽ गेल तऽ कखनो 4 लाइन पढ़ि लेलहुँ तऽ पढ़ि लेलहुँ। किछु नहि छै एखन। जे छै बहुत ठमकि गेल छै ई। आ पता नहि कहिया हमरा उत्साह, थाकि जाइ छी। आब जे छै से बहुत शिथिल भए जाइ छै। चलै छी तैयो थाकि जाइ छी, पढ़ै छी तैयो थाकि जाइ छी। तऽ ताहि दुआरे एखन जे छै से बेसी गतिशीलता नहि अइ। आ ईमानदारी पूर्वक कही तऽ मने भीतरसँ आब ऊर्जा नहि आबि रहल अइ जे किछु करी, किछु ई करी, से नहि अइ। लेकिन ई स्थिति रहतै नहि।